कोना कर कनिया। हरदम बुढ़बा हल्ला करिते रहै छै, कथी कहै छै? भूख लागि गेल, नहलिया आब खाय लए लाबत है एक मुट्ठी। भोरे चाह पीने रहियै, खेत दिशा गेलियै आ कहलियै यार एके बेर खा लेबै आ गोसाइ धर्म तऽ भिनसरे ई नवी दसमीमे करय पड़ी। गोसाइ तऽ निपनै ने छखन तऽ। के नहि निपलकै? के निपलकै गोसाइ? तू नमियो की करै छला? नमियो दसमी मे हमही निपबै गोसाइ। आ हमरा आरके मुर्गा मुर्गी खाइ छियै ओने एने, तऽ केना अहाँके निपा हेतै? सबसे पहिने तऽ पेटे छै बुढ़वा के गाड़ी मे। पेट नहि, कते दिना जीवे करबह, बात बुझबे ने करै छै या कहै छै खाय लए लाबऽ ने एके मुट्ठी। कहै छलियै हे एते डबल ओसार नहि बना, चढ़ैमे हमरा दिक्कत है। कहै छै बाते ने समा बुझै छै तऽ की करबै। ए भगवान, लाबऽ एने। कहैत रहबै तऽ बात बुझतै। पीढ़ियो टा आब हेतै लायल। कथी करै छह? आबै छै तऽ कथी लए हल्ला करै छै ओते? कट। की करै छह तू घरमे? बाप रे, आबै छै तऽ देखै नहि छै जे फोन गेल छै, हरदम हल्ला करते रुकतै ने, कनिक ला बैसतै ने तऽ हम दै छै खाइ लए। जब देखा तब ओहि फोने पाछू लगल रहै छै, खेनाइ पिनाइ सब एकदम से छोड़ि देने छै। हेलो। कतऽ का फोन छै? हँ, की हाल खबर छै? की रहतै हाल खबर? एकटा बाबू जे यऽ अहाँके बाबू हरदम खाय खातिर झाँव झाँव करिते रहैया। आ के की छियै? कहैया से गैर तर हैया पड़ैया। सुनै नहि छै से कहै छै, की कहै छै? के छियै? सुनलियै की कहैया? ए ना सुनू, कहै छी। कहू ने। ओते बात छोड़ू, बुझलियै? हम घरमे क्या क्या खाली बुढ़बा के धिया पुता खियाबै मात्रे नहि हेतै, बुझलियै ने? आइ काल्हि लोक धिया पुता पढ़ै लए कतऽ कतऽ जाइ छै, मगर हमरा दूटा धिया पुता हमर सरकारिएमे सब ने पढ़तै। अहाँ कम्बल गेल छै कथी लए से कहू तऽ, बहु बेटीके छोड़ि कऽ? ए कमबै लए यहाँ और खातिर ने गेल छियै, दूटा धिये पुते खातिर ने गेल छियै। अपना मुरुख छियै तऽ धिया पुता के पढ़ायब लिखायब, शिक्षित बनायब, जागीर करत राम अहाँ चरण जेना। जकाँ विदेश पठा देबै से कहू ने। विदेश कहीं एहनो कहीं पठेबै, नाम कमेबै हमर गए नाम बुढ़िया। चलतै। ओहिना हल्ला करैत रहै छै। धिया पुता के बोर्डिंग स्कूल में पढ़बऽ पड़तै। बैठ। हाँ तऽ सुनी। पढ़ो ने, यहाँ के हम बैठ ने रोकै सुनी छी। ने। आ पैसा जे पठबै छै बुढ़वा नाम कथी लए? हमरा लए पैसा पठबू ने तब ने हम पढ़ेबै। सुनी। पैसा यहाँ नाम जेतै, यहाँ मजा से पढ़ो बोर्डिंग स्कूल में, जैठना यहाँ के मन लगे से काम करू। सुनी, की कहै? अहाँ जकाँ गोबर गणेश नहि बनेबै हम। अपना धिया पुता के पढ़ेबै लिखेबै, इंजीनियर डॉक्टर बनेबै। हाँ, हमरो विचार से छै, हम तऽ अपना औठा छाप छियै। एहि कोनो टुटला घर मे अखन तक धिया पुता खातिर घर नहि बनबै छै, टुटला घर मे जिंदगी बितबै छै, से कथी छै? ओहिना बुढ़वा के बुढ़िया के ताना सुनैत कान रहबै। कान कऽ गए, कान कान कऽ। बुढ़वा दुख दैया यहाँ के से? बुढ़वा दुख नहि दै छै। आइ नून नहि तऽ काल्हि हरदी नहि तऽ काल्हि तेल नहि, ने धिया पुता के कपड़ा लत्ता। सबसे गरीब हम ही छियै। दियौ पहिने तऽ बाबू के। सादा। बाबू के दियौ तऽ नहि कानू ना। सादा दही ने। नहि कानू से कहू तऽ। यहाँ खातिर ना हम पैसा घर कमबै का छियै, रुपैआ बिगड़ के कमबै नाश छियै। कऽ देलकौ। हमरा खातिर तऽ कमबै तऽ कमबै छै, आब हमरा लागी नहि सोच, आब दूटा धिया पुता लगे गाड़ी सोच। सबके लागी सोचना छै, दियौ दै रे बुढ़वा हमरा के। की करतै की हमरा? या दै छी से बुढ़वा से गप करब से। की कहबै? की कहबै हम? हेलो बाबू। हरदम बुढ़वा दुख दैते रहै छै। हेलो। हेलो। बाबू, गोर लगै छियौ। नीके रह। कथी कहै छी तू टेढ़ी वाली का? तैरे लाठी ताठी सब फेंक देलकै। ए चुप तू, हम बेटा से बात करै। हेलो हेलो। हाँ। की भेलो तोरा? तोरा की होइ छौ? नहीं कुछो है। नीक होइ छौ ने? जहिना हम औठा छाप छियै तहिना बनेबही तू हमरो धिया पुता के औठा छाप। बाहर हो काल्हि केना हेड मास्टर लग गेल रही। हाँ। दोनों छोरा के एडमिशन करेलियो। सरकारी में? झूठ कते बजै छै। कतौ करबी हे अपने सरकारी में? घर? नहीं, सरकारी में नहीं पढ़ते हमर धिया पुता। की कहै छै मुगी छी ओकर? यहाँ बिगड़ हाँ, की भेलो? जे कहतो सकरी वाली ओहि हिसाब से चल तू। टेढ़ी वाली, सकरी वाली नहीं, टेढ़ी वाली। हेरे उस टेढ़ी रहै या कि सोझ की रहै? रहल ठीके छै। बाहे कहलकै कि वही सरकारीमे अखन करी करा देतहुन आ तकर बाद जे छै ने हम बोर्डिंग तोर्डिंग, तऽ हम कहलियै ताबत झोरो पैसा बड्ड हेतै। पैसा हमनी के कमबै छियै, ओकरा दुख तकलीफ दै छी तऽ ओकर कानैत रहैया मुल्क। एकटा ने किछु ऐ कहै छी। तू बुझै छी ने बाबू? तोरा बुझा हेतौ कहल हैया तू अपना बारे दै तऽ माय के। हैया तू अपना माय से बात कर दे। दै। हेलो। हेलो। माय, गोर लगै छियौ। नीके रह। एगे तोरो के बुझै छी ने गा, जवान जहान छै गे, दूगो धिया पुता भेल छै, ओकरा केना के राखबै? ओकर घर वाला नहि लग में छै गे, तोरो के कोन तरीका से ओकरा राखने कही छी? हमरा के कुछो न बुझै किछो छी। ने कहै छै बौआ, नीके से राखै छै ओकरा। तऽ धिया पुता के जहिना कहलको पढ़ेबै तहिना अखन के ने बेटा नाम फोन केने लिखेबी? छै तऽ केना मीठ मीठ बोलै छै। आइ गे। तोरा की होइ छौ? सुने बात। के ओना हल्ला करै छौ गे? कही ने कोइ नहि। बुढ़बा दोल बाल्टीन सब फेकैया। एके तऽ ओकरा बुढ़बा के नहि तोरो के कह सकै छी गा? कहलकै तऽ बुढ़वा, कहलियै बोर्डिंग मे ना लिखा दऽ, धिया पुता के पढ़तै। दौ की बोर्डिंग में तोरो के आ नाम बैसाख मे लिखेबी गे? लिखतै तब ने अखन। हमरे लिखतै। जोका हे विदेश से एबो ने, टाला कोदारि दए दिया, माटि काट न फुरबै, लोग खेत में कोदारि पार न फुरबै, से नीक लगतौ। अरे तू लोग बहुरिया के बुद्धि कथी ने सीखै छी? देखी ने, हमर टेढ़ी वाली जे कहै छौ। चल होइ चल तोरा। जे हमर टेढ़ी वाली कहै छौ ताहि हिसाब से चल। बोर्डिंग स्कूल में नाम लिखेतै, गाम घर में नहि रहतै। गाम घर में देखै छियै लोक के बिगड़ि गेल छै, शिक्षित लोग नहि छै, बाजार में रहतै, शहर बाजार में। तोहर बहुरिया बड़ी सुधरल छौ, घर के बिगाड़ के नष्ट कऽ देल छौ। भरि दिन ओकर क्या बेर फोन आबै छौ? रो दिन में तू कै बेर फोन करै छी? एगे मैं एठना तऽ अनकर काम करै छियौ गे, 1 मिनट के फुर्सत नहि भेटै छौ। भोर एक क्षण करै छियौ 5 मिनट आ साँझ में करै छियौ। आ भरि दिन कते फोन आबै छै से भरि कही। रात के छुट्टी नहि होइ छै एकरा, जे हमरो के खाय लए की देतौ? अपनो टा खाय के एकरा छुट्टी नहि छै। दिन आ राति मोबाइल खान लऽ सटले रहै छै, अब चार्ज में लगले रहै। बलो से तोर के डेड आइ छै हमर भनसिया के गे। देह नहि डाहै छियै। तोरा रहता बहुरिया बला बने चल या ने कमेबै विदेश के कटता। ओते धकरै छौ गे? बुढ़वा छियै, नीके कहै छौ। अब कच्छ लगै छै बुढ़वा के फोन, दिन आ राति कान लऽ फोन सटले रहै छै दिन आ राति। ले दै तऽ टेढ़ी वाली, दै टेढ़ी वाली के। खेनाइ पिनाइ ग्रहण कए दै छौ फोन खातिर। दही ने तू, हम कहै छी। जखनी फोन आबै छै तऽ कहै छै कि विदेश। ना। पहिले कही ने आधा घंटा से बैठल छी। नहि दै छै। हेलो। कथी कहै छै? हाँ। कहलक सुनू, बाबू। जे अहाँके नीक लगत, धिया पुता के जे स्कूल में पढ़ेबै ते स्कूल में पढ़ाउ, लेकिन एकटा गप कहब। कहू ने। बाबू माय जे भी छै से धिया पुता के नीके सोचै छै, बेजा नहि सोचै नीके छै। सोचै छै तऽ सरकारी स्कूल में कते दिना पठेबै? लोग अहाँके पड़ोसिया अड़ोसिया बोर्डिंग स्कूल में देलकै, बाजार में भाड़ा ले ले पढ़बै छै। हमरा धिया पुता, हमरा कते कमी छै? एक तऽ घर दुआर छोड़ के कहलियै बाजार में पढ़ेबै से तऽ हम धिया-पुता। कहलियै घरो नहिए बनेबै, अखनी एबै तब एक बैगे बनेबै, ताबे धिया पुता पढ़ै छै। अखनी गरीबी छबे केल छै। ठीके छै, यहाँ बोर्डिंगे में नाम लिखाओ, लेकिन तऽ घरे में बड़ा रहू, बाजार में नहि जाओ। बाजार में बहुत लफड़ा छै, माय बाप के फेर के देखते? हेतै, हम बाजारो नहियो जेबै तैयो हेतै, मगर बाजार में रहतियै धिया पुता कनि सहयोग मिलतियै ने, खाने बना कऽ देतियै खाय लए। ठीके छै, घरे में रहू अपना, धिया पुता के दए दियौ पढ़ै लए बोर्डिंगे से से। कमबा लगलै ने तऽ घर का फुटबा लगलै। लिअ, हमरा घर कमा कनि के हार जाइ बन। लिअ, हम काम पर जाइ छी। छोड़ दे, चल, नहि खेबै आब। नमस्कार, हम राम खेलन। ई वीडियो जखनी हमसब बनेलहुँ हँ, देखियौ, विदेश जाउ कि कतहु जाउ, घर परिवारमे शासन नहि देबै, पैसा कमाइ जरगर करऽ लगबै तऽ परिवारके ओहिना छोड़ि देबै, से नहि हेतै। गाम समाजमे अनेक रङ्गके लोग रहै छै। धियापुताके शिक्षिते करैके छै तऽ गामो समाजमे रहिके शिक्षित करै छै। एक बागे ओते शासन लूज नहि करियौ घर परिवारमे। ओना से की होइ छै तऽ घर घर परिवार बिगड़ै छै, बुझलियै? माय बाप नीके सोचै छै बेटा बेटीके लेल, खराब बात नहि सोचै छै। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगल हैत तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब करबै आ कमेंट लिखै लए नहि बिसरबै। आओर बहुत सब बढ़िआँ जे लागत तऽ बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरब। नमस्कार। नमस्कार।